नमस्कार, हम छी राशि। अपने लोकनि देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टरक साप्ताहिक शो स्त्रीवादी, जतऽ हमसब गप करब महिला से संबंधित विषय पर, जेना महिला सशक्तिकरण, फैशन, स्वास्थ्य, रोजगार आदि आदि। आइ हमसब गप करब राजनीति में महिला वर्गक सहयोग आ हुनकर सबक स्थिति पर। जँ अखन हम राजनेता सबक विषय में गप करी तऽ अहाँ सबक दिमाग में सबसँ पहिले की आयत? हमरा पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब हाथ जोड़ि कऽ ठाढ़ कोनो नेता के वोट मांगैत या कोनो वरिष्ठ नेता जेना नरेंद्र मोदी या अपन कोनो पसंदीदा व्यक्तित्व के कल्पना केने हैब। मुदा की अहाँ सब इंदिरा गांधी व शीला दीक्षित सन कोनो महिला राजनेत्रीक विषय में कल्पना केलहुँ? एहन कहनाइ उचित हैत जे बहुत कम लोक एहन सोचने हेता। कतेक आश्चर्यजनक गप अछि जे अपन 140 अरब सँ बेसी आबादी वाला देश जतय महिला कुल आबादी लगभग 49% अछि, ओतय महिला राजनेताक हालत एहन अछि जे हुनका सबके सेहो नेता कहल जाइत अछि। की अहाँ सबके बुझल अछि जे महिला नेता सबके संबोधित करबाक लेल एकटा वास्तविक स्त्रीलिंग शब्द अछि, नेत्री, मुदा ओकर उपयोग नाम मात्र अछि, किएक तऽ राजनीति समाजक एकटा एहन हिस्सा अछि जतय महिला सबके कखनो पूर्ण रूपसँ स्वीकार नहि कयल गेल। विशेष रूपसँ भारतीय संदर्भमे महिला सबक एकटा लंबा यात्राक बाद राजनीतिक प्रतिनिधित्व देल गेल छल। ओना हमसब जानिते छी जे महिला वर्ग भारतीय स्वतंत्रता संग्रामक एकटा महत्वपूर्ण हिस्सा रहली अछि, तखनो हुनकर सबक श्रेय घर परिवार धरि सीमित रहल अछि आ हुनकर सबक भूमिका के एकटा महत्वपूर्ण अवधिक लेल केवल पत्नी, बेटी, माय आदि धरि सीमित राखल गेल। आगू बढ़ै से पहिले आउ एक नजर भारतीय राजनीति में महिला आ हुनकर सबक अखन धरि भेल प्रगति पर डालै छी। भारतीय इतिहास पर नजर दी तऽ ओ महिलाक पीड़ा आ शोषणक इतिहास रहल अछि। स्वतंत्रता से पहिने भारत में स्थानीय स्वशासन अस्तित्व में छल। वेद, पुराण, स्मृति आ राजकाज संबंधी किताब आ धार्मिक ग्रंथ में एकर सजीव वर्णन देल गेल अछि। पहिले पंचायती राज व्यवस्था गामक 5 वरिष्ठ सदस्य, जिनका पंच कहल जाइत छल, हुनकर मदति सँ सामाजिक समस्या हल करबाक धरि सीमित छल। स्वतंत्रता आंदोलनक दौरान कतेको महिला भागीदारी सँ हुनकर सबक नेतृत्व आ असाधारण गुणक प्रदर्शन करबाक क्षमता सोझाँ आयल। स्वतंत्रता संग्रामक दौरान कतेको महिला लड़ली, जाहिमे किछु प्रमुख नाम छल सरोजिनी नायडू, कमला देवी चट्टोपाध्याय, सुचेता कृपलानी, अरुणा असफ अली, कस्तूरबा गांधी, कमला नेहरू आदि। महिलाक राजनीतिकरण 1905 सँ 1908 स्वदेशी आंदोलनक दौरान पुरुषक भागीदारीक आह्वान जवाब में शुरू भेल। 1917 में इंग्लैंड में महिला के वोट देबाक अधिकार भेटबा से पहिले सरोजिनी नायडू ब्रिटिश सांसद में एकटा याचिका में भारतीय महिलाक लेल वोटिंग अधिकारक मांग केने छली। 1929 धरि भारतक सबटा प्रांतीय विधायिका महिला के पुरुषक बराबरी वोट देबाक अधिकार प्रदान केलक। 1931 में भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक कराची बैसार में पुरुषक संगे महिलाक समान राजनीतिक अधिकार के स्वीकार कयल गेल। भारतीय राजनीति में श्रीमती बेसेंटक प्रवेश सँ महिलाक भागीदारीक प्रतिक्रिया में तेजी आयल। भारतीय राष्ट्रीय कांग्रेस अध्यक्ष प्रसिद्ध नेता श्रीमती एनी बेसेंट 1914 में राष्ट्रीय आंदोलन में शामिल भेल छली। ओ 1917 में स्थापित भारतीय महिला संघक पहिल अध्यक्ष छली आ महिलाक राजनीतिक प्रतिनिधित्वक मांग के आगू बढ़ेबाक लेल बहुत हद धरि पैरोकार छली। सरोजिनी नायडू राजनीति में पूर्णकालिक पहिल भारतीय महिला छली। गोपाल कृष्ण गोखले हुनका राजनीतिक रास्ता देखा कऽ कांग्रेस में शामिल हेबाक लेल राजी केने छलाह। होम रूल लीगक सदस्यक रूप में ओ इंग्लैंड में महिलाक एकटा प्रतिनिधि मंडलक नेतृत्व केलनि। 1935 भारत सरकारक अधिनियम सब महिला के बिना कोनो शर्तक मतदानक अधिकार प्रदान केने छल। अंततः 1950 वर्ष में भारतक संविधान महिला के समान राजनीतिक आ कानूनी अधिकार देने छल। यदि हम अजुका गप करी तऽ महिलाक राजनीतिक चलन में बहुत रास बदलाव आयल अछि। 2019 आम चुनाव में कुल 29 राज्य में सँ केवल 22 राज्य में महिला सांसद चुनल गेल छली। 7 राज्यक सांसद में कोनो महिला प्रतिनिधित्व नहि छल। ओ 7 राज्य छल अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, जम्मू आ कश्मीर, मणिपुर, मिजोरम, नागालैंड आ सिक्किम। उत्तर प्रदेश आ पश्चिम बंगाल में सबसँ बेसी संख्या में महिला सांसद चुनल गेल छली। राष्ट्रीय राजनीतिक दल में सँ भाजपा में जीते वाला महिला सांसदक संख्या सबसँ बेसी 41 छल। निष्कर्षक रूपमे ई कहल जा सकैत अछि जे भारतमे महिला मतदानक प्रतिशत पिछला किछु सालमे बहुत बढ़ल अछि, मुदा महत्वपूर्ण नीति निर्माणक प्रतिक्रियामे देशक निर्णय लेबाक वाला निकायमे हुनकर उपस्थिति लेल बहुत रास काज करबाक आवश्यकता अछि। भारतमे महिला विभिन्न पुरुष प्रधान व्यवसायमे पैघ नाम केने अछि। ओ व्यवसाय, कला, चिकित्सा, इंजीनियरिंग, कानून आ सांस्कृतिक क्षेत्रमे अपनाके साबित करबाकमे सफल भेल छथि, मुदा राजनीतिमे एहन करबाकमे अखन धरि असफल रहल छथि, जे एहि बातक सूचक अछि जे राजनीतिमे महिलाक प्रतिनिधित्व पर विशेष ध्यान देबाक जरूरत अछि। महिला सब कोनो तरहसँ पुरुष सबसँ कम नहि छथि, विशेषकर राजनीतिमे। एकर सबसँ पैघ उदाहरण छै श्रीमती इंदिरा गांधी। अहाँ सबके मोन हैत जे जवाहरलालक मृत्युक पश्चात इंदिरा गांधीके प्रधानमंत्री बनायल गेल छल। एकर एकमात्र उद्देश्य ई छल जे लोकक अनुसार राजनीतिमे महिला सब केवल पुरुषक देखेला रास्ता पर चलैत। इंदिरा के गूंगी गुड़िया सेहो कहल जाइत छल, मुदा ओ समाजक सबटा गलतफहमी के दूर करैत सबसँ महान आ प्रभावशाली महिला नेता में से एक बनली। अंत में यह कहब जे भारत के शासनक पारंपरिक पितृसत्तात्मक दृष्टिकोण के बिसरि कऽ एकटा नव भारतक निर्माण करबाक चाही, जाहिसँ राजनीतिमे दुनू महिला आ पुरुष वर्ग के समान अधिकार रहे। यदि महिला के लोकतांत्रिक प्रतिक्रिया से बाहर राखल जाय तो वैध लोकतंत्र कोना हासिल हैत? समग्र प्रगतिशील विकासक लेल लोकतंत्र सभक लेल समावेशी हेबाक चाही। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी। अहिना देखते रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग करल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।